आदरणीय दर्शकवृंद नमस्ते। आइ हम सब व्यापार संघ पर केंद्रित भऽ कऽ बातचीत कर रहल छी, अर्थात उद्योग वाणिज्य संघ के जे निर्वाचन होबऽवला छै नया नेतृत्व के लेल, एहि पर केंद्रित भऽ कऽ बातचीत करब। तीन गोटे उम्मीदवार छथि, ओहिमे सँ सुरेंद्र भंडारी अध्यक्ष पद के उम्मीदवार। हिनका संगे हमसब किछु व्यापार पर, किछु व्यापार के समस्या पर और किछु व्यापार संघ के निर्वाचन पर केंद्रित भऽ कऽ बातचीत करब। सबसँ पहिने स्वागत करी सुरेंद्र जी के। सुरेंद्र जी स्वागत। धन्यवाद। अखन धरि जते मानू उम्मीदवार सब उद्योग वाणिज्य संघमे नेतृत्व कयने छै, ओहिमे सबसँ युवा फेसके उम्मीदवार छी और व्यापार दिस युवाके ओते अग्रसरता नहि देखाइ दै छै। अपनाके केना प्रस्तुत करै छियै व्यापारमे या की छै अवस्था से कहल जाय तऽ? अभी खास कऽ के देखबै तऽ युवा सब हरेक जगह युवा सब अगाडि है। एहिके सामाजिक वातावरण कोनो सामाजिक क्षेत्रमे ही युवाके अगाडि बढ़ाबे पड़तै। अब रहि गेलै हम प्रस्तुत केना करै छी। विगतमे भी हम जनकपुर उद्योग वाणिज्य संघके कार्यकारिणी सदस्यमे, सचिवमे, एहिके बाद कार्यवाहक महासचिवमे, फिर एहिके बाद उपाध्यक्षमे, एहिके बाद फिर वरिष्ठ उपाध्यक्षमे विगत से काम करिते आ रहल छी और अभी वर्तमान अध्यक्षमे हम उम्मीदवारी देले छी। एकटा बात कहल जाय ने, उद्योग वाणिज्य संघ पर सब दिन एकटा आरोप लगलैए। ई आरोप कथी लगलै जे ई अहाँके अहाँके जवाब देबऽके स्वतंत्रता छी, हमरा जे बात छै ओ कहऽके विषय जे ई साहु महाजनके संस्था भऽ गेल छै और ओहिमे अहाँ जकाँ एकटा व्यक्ति निर्वाचित होइ छै। ई आरोप सत्य छै या असत्य छै? अब एना है कि ई आरोप अहाँके असत्य है। सबसे पहिले अगर वास्तविक में खाली साहुए महाजन के संस्था रहते तो हम चार चार तीन तीन चार चार टर्म केना निर्वाचित होती। सदस्य में लड़ल रही तो सबसे बेसी मत से जीतल रही, सचिव में लड़ल रही तो वही अवस्था रहे, महासचिव एक वर्ष कार्यकाल चलेलिए, उपाध्यक्ष में भी हम अधिक मत से जीतल रही, वरिष्ठ उपाध्यक्ष में लड़ल रही तो हमरा अहूँ के अवगत होत कि कुछ राजनीतिक षड्यंत्र, कुछ जाल झेल के कारण 43 से 11 के अहाँके 4411 बना के हमरा पराजित कैलक। ई हमरा लगे पूरा जिलावासी के अवगत है कि तो एहिके लागि हम कहेला चाहब, हम काम करे के दृष्टिकोण में जब भी व्यवसायी के समस्या पड़ले तो न हम कहियो जाति देखलिए, न कहियो कोनो व्यक्ति देखलिए, न विशेष देखलिए, न पार्टी देखलिए, कोई नहीं देखलिए। जब भी हमरा उद्योग वाणिज्य संघ में कोनो किस्म के फोन आयल, कभियो व्यापारी के समस्या पड़ले, हमरा पर जट केकरो माध्यम से जानकारी भेल तो हम ओहि पुगल छी, ओहि काम कैले छी। आ ये जाति पाति के कोनो बात न है। अगर जाति पाति के बात रहते तो आइ हम निर्वाचित तीन तीन चारि चारि हम नहीं रहती, से हम अपने के कहेला चाहब। हमरा पर एहन कोनो किस्म के जातिवाद नहीं लगे है। रहे है जात में दू चार गो व्यक्ति एनी ओनी करे वाला, ओहि सबसे फर्क नहीं पड़ते। अइया के जनकपुर के व्यवसायी सब ओ सब बुझे छै कि समय पर जे हमर हित के करत, के काम करत, केना काम करत। अइया तो बहुत बात होइ है, ओ चाकरी करके काम करे नहीं पड़े है, वही व्यवसाय के समस्या के है नहीं, ओ देख के काम करे पड़े है। अइया तो व्यवसाय के एहन एहन समस्या है कि अब अहाँके हम की कहू, बिल रहल सामान सब में भी समस्या कऽ दे है। ओहि एहिठाम अहाँके आरोप बोले पड़त, एकटा लड़े उम्मीदवार पड़त। एकटा उम्मीदवार जितेंद्र शाह छथिन। जी जी। है ना, हुनकर एकटा आरोप रहै जे अखन ओ नॉमिनेशन करबैत रहथिन तऽ एकटा आरोप लगेलखिन जे किछु पदाधिकारी व्यापार संघके पुलिस संगे सेटिंग करै छै, माल पकड़बै छै, छोड़बबै छै। एहि घृणित काज सबमे व्यापारी सब लिप्त छै, व्यापार संस्था छै। ई अगर सत्य आरोप छै तखन तऽ आरोप छै, यदि सत्य छै तऽ उद्योग वाणिज्य संघके गरिमा नहि घटि रहल छै? देखियौ, अहाँ जे कहलियै माल पकड़बै माल छोड़बै, तऽ हम अपने हम नहि कहि रहल छी, ओ एकटा उम्मीदवारे कहि। काल्हि अभी जे हमरा सात प्रत्याशी जे हमर वरिष्ठ उपाध्यक्ष विगतमे छल, अभी वर्तमानमे अहाँके अध्यक्षके उम्मीदवार है जितेंद्र प्रसाद शाह जी, तऽ हुनकर एगो आरोप अलै, लेकिन हम की कहला चाहब, हम तीनू चारू टर्म जे रहली है, हीरा जी के कार्यकाल में, ललित जी के कार्यकाल में, श्याम प्रसाद शाह जी के कार्यकाल में, एहन हमरा कोनो एहन देखा नहीं पड़ल। अब ओही में कोनो व्यक्ति गलत करित होय, जे हमहूँ सब ओहिसे अनभिज्ञ होय, हमरा जानकारी नहीं होय, अभी वर्तमाने में है, एहन एगो दूगो घटना देखल गेल। आ ये केकरो समस्या होइए तऽ वास्तविकता की ही बुझि के ओहिपर डायलॉग करे पड़लै, ओहिपर डिस्कस करे पड़लै कि सत्य तथ्य है, एकरा तोरा क्लियर करे पड़लै। लेकिन की है ये कन्फ्यूज की मतलब साइड में जाके बात करना है, मतलब बार्गेनिंग करना है, बार्गेनिंग करना है, कोना कोना में जाके बार्गेनिंग करना है प्रशासन संगे, प्रशासन संगे। तो हमरा कहे के मतलब ये चाकरी करे वाला बात न है। यदि व्यवसायी सही है ना तो हमरा वो ये काम करे पड़ते, वो ये दिखाबे पड़ते कि वास्तव में हमर व्यवसाय सही है, एकरा हमरा सहयोग करे पड़ते। कि वही व्यवसाय काम करे छी तो छोट छिन कमी कमजोरी भ सके है, व्यापारी सही है कि न है से देखे पड़ले। के प्रशासन हो, के नागरिक समाज हो, वो बुझे पड़ले। हाँ, आब जे गलते रहते ओहि विषयमे हम नहीं कहब। तो तेहन है। आब वो आरोप के बात कहलिए तऽ आब आरोप सम्बन्धी तऽ लगभग लगभग कहबै तऽ आब कहलक अध्यक्ष जी, अध्यक्ष जी के वो प्रत्याशी छथि, तब मतलब इनकर सबके जे वातावरण कुछ है एक गोरा के है गलत, जे आब हम अहाँ सबके माध्यम से कते कहू। अभी हम अपनो चुनाव लड़ल छी, एक दू आदमी पर आरोप लगायल जा सके, ओहन प्रवृत्ति के लोक है। एकटा बात कहू सुरेंद्र जी, जे अहाँ सब व्यापार, अहूँ व्यापार करै छियै, व्यापार संगे व्यापार के समस्या या व्यापारी के समस्या संगे जुड़ल छियै। एकटा समस्या जनकपुर में की है, ओपन बॉर्डर है, प्रतिस्पर्धा के बाजार है। जनकपुर में जे सामान 5000 में भेटै छै, अगर 100 रुपया 200 रुपया के ओ पेट्रोल तीर कऽ जाइ छै तऽ ओ सामान ओकरा 200 300 400 500 में भेट जाइ छै। ई प्रतिस्पर्धात्मक जे बाजार के अवस्था छै ओहिमे जनकपुर के व्यापार कतऽ जाके रहतै या कतऽ अवस्था में पहुँचतै? एना है कि रमन जी, एहिके लागि खास करके की करे पड़लै, एहिके उपभोक्ता सब जे ओहिके सामान लै है तऽ अहाँके की बुझे पड़लै कि जे अपने कहलिए 5000 के सामान 500 में, ओ 5000 के सामान 500 में नहीं दै है, 5000 के सामान अहाँके 4500 में पड़े है। अगर नेपाली में बात करल जाए तो ओकरा कन्वर्ट करके 4500 500 रुपया सस्ता होते, लेकिन ओकरा 200 के तेल भी लगे है। सामान लेबे जब बॉर्डर पर अहाँके ओकरा समय भी एक आदमी जाए पड़लै ना, एक आदमी पकड़े वाला जाए पड़लै ना सामान। तो हमरा कहे के की अर्थ है कि ओहिया के जे स्थानीय प्रशासन है वास्तव में ओकरा बुझे पड़लै। अहिया के जनप्रतिनिधियों सब उसकी कैलक अहाँके सिफारिश करे है कि ई सामान बियाह के लेल, बियाह के लेल, मरनी हरनी के लेल। तो वास्तव में की हो चाही जे सामान ओहन अवेलेबल न है, ओहन समय में अगर छोट छिन है, इमरजेंसी है, मरनी हरनी है, पूर्ण रूप के दलिते परिवार है, समस्या है ओकरा, तो ओहन में 19-20 करल जा सके है। लेकिन खास करके एहि विषय में हम सब जब हम सब जीत के जायब तो एहि विषय में एगो प्रशासनीय निकाय से, स्थानीय निकाय से, नगरपालिका से, मतलब तीनों बैठ के एगो सामंजस्यता मिलायब। आ खास करके एगो स्थानीय निकाय के ही प्रदेश सरकार के एगो की बुझे पड़लै कि कते 5 10 20 रुपया के तो फर्क रहे, तो एहन में हम सब कहाँ तक सकब से एगो पहल कऽ के उहे चाहि रहल छै ने व्यापार, व्यापारी तो वएह चाहि रहल छै कि कम से कम अगर जनकपुर के अवस्था ई छै जे बहुत रास व्यापारी के बोनी नहि होइ छै, ओकर कारण एकटा छै खास कऽ कऽ इंडिया के ओपन बॉर्डर। यदि ओकरा व्यवस्थित नहि होइ छै तऽ या ओकर एगो कारण छै ओपन बॉर्डर, दोसर भारतीय सामान में हम अपन सामान में प्रतिस्पर्धे नहि कऽ सकै छी। तऽ ई परिस्थिति के बीच में व्यापार चलि रहल छै। तऽ ई अवस्था में व्यापार संघ अखन धरि तऽ 3 वर्ष के कार्यकाल बीतलै, 2 वर्ष अहाँ के लिए, 2-4 वर्ष अहाँ 6 वर्ष 7 वर्ष रहल हेबै। ई परिस्थिति के बीच में जनकपुर के व्यापार के अवस्था कतऽ रहतै तऽ अगर इहे लंबा समय चलि गेलै तब? देखियौ, कोरोना काल से ही ओनाहितो एक कोरोना काल से ही व्यापार के अवस्था घसक चुकल है, देश के आर्थिक तंत्र ही गिर गेलै। ई नहीं कि खाली जनकपुरे के रहि गेलै, हम विगत में रही, आबे वाला 3 वर्ष में हम नहीं छलियै, ठीक है, हमरा ओहि बुलाइलो नहीं जाइ छलियै, ठीक है। 6 महीना से हमरा कोनो बात के कोनो बैठक के जानकारी मिली छलै, विगत में 2.5 वर्ष हमरा जानकारी नहीं मिललै रहि गेलै। अब बॉर्डर वाला समस्या अहाँ लग बोलले से हमरा मात्रे नहीं होते। ओहिके लेल तऽ जे ओहिके माध्यम लेल छै। आब हम जब जिम्मेवार में अबै ना तो हम बहुत प्रयास करबै कि वास्तव में अगर उ सामान लाइले जाए केहन व्यक्ति के लागि लाइल जाए। अइया के व्यवसायी के फर्स्ट आय पड़लै ना, 5-10 रुपया 50 रुपया फर्के पड़लै तऽ की भेलै, अइये ले पड़लै ना, अइये के उपभोक्ता के समय तऽ ओते नहीं लगतै ना। तऽ हम ओहन वातावरण बनाबेला की की करे पड़तै व्यवसायी साथी सबसे। ओहि खास करके हम देखबै तऽ बेसी सामान नहीं आयत। अगर शादी बियाह अबै होइए तऽ कपड़ा, तिल, चीनी, पत्ता वगैरह वगैरह छोट सामान ओहिमे की करल जा सकी ओहि व्यवसायी साथी सबसे सलाह कऽ के कुछ कैला कि हरेक सेक्टर के वस्तुगत संग आबद्ध है उद्योग वाणिज्य संघ में, तो उनका सबसे सलाह कऽ के कि वास्तव में हम की करल जा सकै छी ओहिमे, उनका से सलाह कऽ के तब प्रशासन से कोऑर्डिनेशन कऽ के स्थानीय नगरपालिका से कोऑर्डिनेशन कऽ के ओहिमे वातावरण बना के उनका सबके सलाह अनुसार हम ओहिपर काम करब जे अइया के व्यवसाय केना फर्स्ट अतै, ओ हमर एकदम पूर्ण रूप के कर्तव्य रहतै कि हमरा ई करे। एकरा एना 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 कयल जा सकैए कि नहि कयल जा सकैए अहाँ सबके हिसाबसँ? जेना मधवापुरके अगर कोनो व्यापारी छै, अगर एहिठामके व्यापारी संगे ओकरा कोऑर्डिनेशन होइ छै, ओ अगर राज्यके वैधानिक रूपसँ टैक्स तिरै छै तऽ अन्य मार्फत जे अबै छै या वीरगंज नाका होइत काठमांडू या अगर मार्फत जे जनकपुरमे सामान अबै छै तऽ स्वाभाविक रूपसँ महग भऽ जाइ महग छै। भऽ जाइ। यदि एहिठामके छोटका व्यापारी ओहिठामके छोटका व्यापारी कोऑर्डिनेशन करै छै आ ओ राज्यके वैधानिक टैक्स दै छै और अगर सामान अबै छै तऽ कम सामानमे बहुत कमसँ बेसीसँ बेसी ओकरा 200 रुपैआ जते तेल लगै छै 200 रुपैआमे टैक्समे 1 किलो 2 किलो चीनी आबऽ सकै। एहन व्यवस्था भऽ सकै कि नहि भऽ सकै? भऽ सकै, ओहिपर बात अगर रखल जाए तो बात भऽ सकै। जेना अहाँ नके के बात केलिए ने तऽ नाकामे विगतमे हम हीरा जी के अध्यक्ष जी रहे, हम ओ अध्यक्ष रहल आ हम सचिव रहे। ओहू टाइममे अहाँके की होइ, भीटा मोड़ से सामान एक्सपोर्ट इम्पोर्ट होइ, बीरगंज से अबै तऽ की ढुआनी खर्च अहाँके कुछ महंगा पड़े, जबकि धनुषा जिलामे ऑलरेडी अहाँके जठी बॉर्डर है, अभियो छोटिए भन्सार कहि के कहाइ तो ओहिमे की सीमित भन्सार कटै छलै, 5-6 समथिंग भन्सार कटै छलै और बगलमे कस्टम नहि छलै भारत के तरफ से। तो ओहि कस्टमके लागि हमसब पहल कऽ के हीरा जी के नेतृत्वमे ओहि समयके जते पदाधिकारी रहे, जाहिमे मुख्य भूमिकामे अहाँके हीरा जी और हम लागल रही, ओहि कस्टम अहाँके स्थापना करबैली जे कम से कम भीटा मोड़मे जे सामान अबै जे व्यापारीके महंगा पड़तै। कैला कि अहाँके अगर इंडियाके 5 रुपया सामान है आ ढुआनी खर्च 1 रुपया पड़लै तो 6 रुपया भेलै और 1 रुपया अहाँ व्यापारी फायदा लेलकै 7 रुपया भेलै। अगर 50 पैसा ढुआनी खर्च भेलै तऽ ओ तऽ कतहु ने कतहु व्यापारी पर तऽ राहत भेलै ने। तऽ ओहिके व्यवस्थापनके लागि हमसब एहि साइडसँ कैली, ओहि कस्टमके स्थापना कैली कि एहिमे आबै से बढ़िआँ एहिमे अयलासँ अपन जिलामे अयलासँ 2 जिला 1 जिलाके नहि नांगे पड़तै, डायरेक्ट अपना जिलामे आबि तऽ तेहन वातावरण बनैली तऽ कुछ राहत व्यापारीके मिलल है। बीचमे विगतेमे अहाँके पुलमे समस्या छलै, पुल बनैत बनैत विवाद कऽ दै छलै भारत सरकारके तरफसँ, विवाद अबै छलै छोट छिन अब टेक्निकल ओनी सबके समस्या आबै छलै, माटी ढहि जाइ छलै तऽ ओहिके व्यवसायी सब पटक पटक हमरा कहले छल। तऽ जाके हम जठी जाके स्पॉट पर देख के मंत्रालय के माध्यम से अहाँके डी साहबके कहि के तुरंत काम करबेली। एक बेर नहि, हमरा लगैए 5-7 बेर काम करेले होबै जाके। तऽ ओहनो समस्या सब पर हमसब ध्यान दै छी। हम तऽ अभी वर्तमानमे 3 वर्षमे नहि छलियै पोस्ट पर, लेकिन अगर व्यवसायी सब हमरा कहै छल तऽ हम अहाँके अपनेके एगो बात कहै लए चाहै छी, हम 3 वर्ष नहि रहलियै पोस्ट पर तऽ जते हम व्यवसायीके काम कऽ देले होबै, हम गर्व से कहै छी जते व्यवसायीके हम काम कऽ देले होबै ओते 3 वर्षमे उद्योग वाणिज्य संघ काम नहि केले होतै, तेहन अवस्था है। तऽ कामके मामलामे हम कतहु पछाड़ी नहि रहलियै। हम काम करै छी व्यवसायीके केना जनकपुरके व्यवसायीके फर्स्ट अतै, फर्स्ट अतै ओहिमे हम लागब। हम बहुत प्लानिंग करले छी। हम अहाँके 11 बुंदे घोषणा पत्र रखले छी जे एहि जनकपुर धाम मध्य प्रदेशके राजधानी लगायत ई प्रदेश भरमे पर्यटन क्षेत्रमे होय, कल कारखाना उद्योग क्षेत्रमे होय, कतऽ कतऽ ओकर सबके केहन फीडबैक अबै है। हम तऽ 11 बुंदे देले छी, काल्हि 20 बुंदे होलै, काल्हि 50 बुंदे होलै, तऽ अहाँके फीडबैक कथी, हमरा से केहन सुविधा करला चाहै छी, हमरा जतऽ जाय पड़तै अइयके स्थानीय सरकार से लेकर अगर केंद्र सरकार लग जाय पड़तै ने तऽ सुरेंद्र भंडारी ओते सक्षम है कि कोऑर्डिनेशन वातावरण मिलाके ओहि व्यवसायीके फर्स्ट आबैके लागि दिन राति एक कऽ देबै। अखन अखन अहाँके चुनाव भऽ रहल छै तऽ अखन सब गोटे व्यापारी सब अपन घोषणा पत्र निकालनाइयो भी स्वाभाविक छै, निकालै छै, जाइ छै, भेटै छै, लेकिन 3 वर्षमे कहियो आइ तक एहन छलफल नहि होइ छै व्यापारी संगे जे अहाँके समस्या की है 1 2 3 हल की कऽ सकैए व्यापार संग, ओ कहियो व्यापारी सङ्गे कोऑर्डिनेशन नहि होइ छै, जाहिके कारणसँ समस्या यथावत रहि जाइ छै, फेर चुनाव चलि अबै छै। चुनाव चलि अबै। अब एना है वीरेंद्र जी कि विगत के कार्यकाल में हम रही, एहि 3 वर्ष के कार्यकाल में नहीं रहली है। अहाँ मार्केट के फीडबैक ले ले छी, ओहि हिसाब से हमरा क्रॉस कर रहल छी। हम पोस्ट पर नहियो छी, विगत में रही तो हरेक व्यापारी के फीडबैक लऽ के हम उनका पर काम कैले छी। अहाँ एगो पत्रकार के टीम बनाउ, अहाँ हरेक चौक पर हरेक व्यवसायी ल अहाँ सर्वे करू, सुरेंद्र भंडारी के की भूमिका रहे, सुरेंद्र भंडारी उनका ला जाए कि नहीं जाए, ओकरा ला 10 मिनट बैठ के चाय पिए कि नहीं पिए, वास्तव में तोरा की समस्या हो, हम कैले छी कि नहीं कैले छी, वहाँ पता लगाउ। अहाँ हमरा सर्वे कऽ के दू, कहू कि वास्तव में के की कैले। अब रह गेली अभी के पदाधिकारी 3 वर्ष में, हम तो नवीकरण करावे ला साथी सबके कहली कि नवीकरण कराओ, हम चुनाव लड़ब, तो हमरा तो डायरेक्ट कहे कि हम चुनाव नहीं, हम हमरा व्यापार संघ से मतलब है ना, हमरा नहीं चाहिए भूमिका, ओ भूमिका व्यापार संघ जे विगत के भूमिका छलै अपनत्व वाला, हाँ, जी। से घुमा देलकै, घुमा देलकै। डायरेक्ट हम 3-4 गो सेक्टर के नामे कहि देब, ओ पूरा मंडिये कहि देलकै हम नहीं करायब। अहाँ जाके पेठिया बाजार में सर्वे कलू, फल फूल मंडी में सर्वे कलू, भानु चौक एरिया में सर्वे कलू। ई नेतृत्व के कारण, नेतृत्व के कारण कि हमरा लग कहियो घूम के तक नहीं आयल। उद्योग वाणी संग बड़का 2-4 गो जे व्यापारी है ना, ओकरा अंडर में काम करे है, ओकर सिंडिकेट पर ओटक सिंडिकेट पर चले। तो उ जनकपुर उद्योग वाणी संघ संपूर्ण जिलावासी जनकपुरवासी के उद्योग वाणी संघ है, उ सबके एक सम्मानजनक हो चाहिए, जे नून बेची से हो सुन बेची से हो, उ संपूर्ण व्यापारी के व्यापार संघ है। तो ताहि दुआरे एहन आरोप सब अबैया। हमरो कहलक कि हम नवीकरण नहीं करायब, हम पैन लेली छी, नगरपालिका में दर्ता करे छी, हम 1000 रुपया कैला तीरू व्यापार संघ में। व्यापार संघ के तो सरकार के यहाँ तीरी छी, टैक्स तीरी छी, टैक्स से अहाँके पूरा देश के विकास होइए, नहीं बुझलियै। तो हम व्यापार संघ के टैक्स तीरे छी, तो एगो टैक्स तीरली, हमर सबके एगो संगठन है, ओहि संगठन से हमरा कभी काल समस्या पड़ल, जायज समस्या, ओहि जायज समस्या पे भी हम फोन करै छी तऽ हमरा फोन नहीं उठैए। तेहन कही हम अभी अहाँके स्टूडियोमे बैठल छी, अहाँ 4-5 गो पदाधिकारी के 2-3 गो पदाधिकारी के फोन करू जे मेन जवाबदेही व्यक्ति अभियो है ना, अहाँके फोन नहीं उठत, स्टूडियो में से फोन करू अहाँके फोन नहीं उठत। अभी 1 घंटा पहले हम कुर्था में अहाँके मतदाता सब ल वोट के क्रम में वोट मंगे छलियै। 2 दिन पहले एगो व्यापारी के कैंपस चौक के व्यापारी है 20 पेटी टाइल्स पकड़ लेलकै, तुलसियाही से टाइल्स लऽ के अबै छलै, जे कलर चाही, जे कलर चाही ओकरा दुकान में जनकपुर में अवेलेबल नहीं रहलै कैंपस चौक पर, तो ओ ओकरा से कोऑर्डिनेशन कलकै कि हमरा ई कलर के टाइल्स चाही। ओकर ऑनलाइन बिल है, भैट बिल काटि के देलकै आ ओकरा अहाँके 6 लाइन लऽ पकड़ि लेलकै। टेम्पू पर रहलै 20 पेटी, देखियौ ओकरा बिल है बीजक है, ओकरा नहीं देखलकै, ठीक है। ओ व्यापार संघ में भी कहलकै, कुछ नहीं भेलै, ओकर माल सीधे पठा देलकै भंसार सशस्त्र, सशस्त्र के फिर घुमुआ, घुमुआ जाके माल पकड़े। देखिए कम से कम वो घुमुआ पकड़लकै तो ओकर बिल तो देखे पड़लै ने, भैट है ऑनलाइन सबसे बेसी व्यापारी देखे पड़लै, वही ठाम भऽ उहे चीज हम अहाँके कहला चाहै छी, उ देखे पड़लै ने कम से कम, उ नहीं देख के देखियौ 1-2 घंटा के अंदर में सीधे ओकरा भंसार पठा देलकै 2 दिन पहले। अब उ व्यापारी हमरा क्लेब के की कहैए दाइ, हम व्यापार, हम कहलियै भाई देख हम तो अभी व्यापार संघ के वर्तमान पदाधिकारी में नहीं छियौ, हम अपना तरफ से जे पहल करे चाही से करबौ, लेकिन हमरा तोरा से एगो अनुरोध है कि व्यापार संघ के अभी वर्तमान पदाधिकारी है उनका सबके एक बेर फोन कर दे। तो दाइ उनका से हम फोन कर देली, हम थाकि गेली, हमरा कहलक नहीं छुटते, तखिनते कह देते तऽ छुटतौ, छुटती नहीं कहले तऽ नहीं छुट, नहीं छुटते कह के। तो उनका हम उहे चीज कहलियै कि अब तोरा मान 20 पेटी टाइल्स हो, तोरा 3 दिन भऽ गेलौ, लेट तऽ भऽ गेलौ, भनसार बुझा देलकौ, भनसार अगर नहीं बुझेले रहितौ तऽ हम जाके रिक्वेस्ट कऽ के कोनो न कोनो वातावरण बना के हम काम करबैतियौ, छोड़ैतियौ से कहि के। अब ओहि दोकानदार के साथ कथी भेलै, 20 पेटी टाइल्स चलि गेलै तऽ कोनो बात नहीं, 20-25-30 हजार के सामान होतै है ने। अब जे उ ऑटो है उ भाड़ा पर ऑटो है से लबै छलै, बताउ ऑटो पकड़ा गेलै, ऑटो धऽ देलकै। आब ओहि ऑटो के पैसा ओकरा तीरे के अवस्था आ गेलै, 2 लाख 2.5 लाख जे पड़ैत होय, 3 लाख 4 लाख जे पड़ैत होय ऑटो के। अब उ ऑटो वाला कही तोर तऽ हम भाड़ा पर एलियौ ओहिसँ लऽ के, तो वो टाइल्स के कारण हमर सामान पकड़ि लेलकै। अभी जनकपुर भंसार के बात हम कहै छी, अभी ओहिमे गाड़ी है। अब ओकर देखियौ कोनो शक्ति ओकरा आप नहीं छोड़ा सकते। अब ओहि दोकानदार के भैट बिल होला के बाद भी, ऑनलाइन होला के बाद भी, अब उ ऑटो के जे ओकर धरोटी रखले होते सशस्त्र प्रहरी 3 लाख रखले होते तो 3 लाख उ लगते, टाइल्स के दाम जते के होते बिल ओहिमे प्रशासन थेप देते, आरो जे रेट है ये जनकपुर के जे रेट होते वही रेट में थेप देते, वहू से बेसी थेप देते। मानू ना अगर 30 हजार के होती तो 50 हजार कऽ देते, आ 4 लाख के अगर ऑटो होते तो 4 लाख ऑटो के उ, आ 50 हजार के टाइल्स 4.5 लाख भेलै, आ 13% भैट। तब जाके उ अगर आदमी पकड़ले होते तऽ आदमी छूटते। आ आदमी के की केलक, ई सब छोड़ि देलक, कतौ कतौ छोड़ि देलक, कतौ कतौ आदमी डरा गेल कि हमरा केला पकड़िए, कहूँ गलते सामान है की। तब 4.5 लाख खाली उ चालक छोड़ावे ला लगतै, तऽ चालक के तखन तऽ उ छोड़ि देलकै, चालक के नहि कहलकै, भंसार से पठा देलकै, कहलकै जाउ कहिके। आब देखियौ उ ऑटो वाला ओकरा कहि रहल कि हमर ऑटो छोड़ा के तू दे। आब उ व्यापारी की करतै, उ हमरा फोन कलकै से हम भंसारमे बतियेली, दाजू हमर तऽ बिल बीजेक सब कुछ है, हम कोन गलती कऽ लेली, 20 पेटी घटि गेलै, पार्टीके पास नहि रहलैए, हमरा पास नहि रहल, तऽ हमरा तऽ जे हमरा से लेले है ओकरा तऽ उहे टाइल्स देबे पड़तै। तऽ हम फलना जगह रहलै, हम मंगेलियै, आ ओ बजबते ऑनलाइन कटलै, बिल कटलै, सब कुछ कटलै। बताउ ओकर नीलाम भऽ गेलै। तऽ एहन एहन 3 वर्षमे 500 घटना होत जकरा व्यापार संघ तक पहुँच न है। उ जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के सदस्य है, लेकिन ओकरा पहुँच नहीं, ओकर बात सुने वाला कोई नहीं। सिंडिकेट चले, काल्हि तऽ कहबे करलक ना जितेंद्र प्रसाद शाह जी, काल्हि कहबे कैलक, उनकर बात में बहुत सत्यता है, लेकिन हम की करू, हमरा से जहाँ तक जे भेलैए हम व्यापारी गेल। अगर अगर आब हमसब चुनाव पर केंद्रित होइ, यदि अहाँके व्यापारी अपन नेता चुने तऽ कैला चुने? आब हमरा व्यापारी कैला चुने, विगत में भी हम विभिन्न पोस्ट में काम कर चुकल छी, उ देखने हैत, देखले होती व्यापारी। अगर हम गलत रहती तो हमरा व्यापारी नहीं चुनते, नहीं करते। विगत में भी हमरा साथ गलत भेल है, से ई सर्वविदिते है कि गलत हेलै, व्यापारी के ओहो चीज़ के चोट लागल है, ओकर मत के कदर नहीं भेल है, ओहि चीज से व्यापारी बहुत पीड़ित है। कोई जे मत गिरबै है किनको लागी आ उनकर मत के कदर नहीं भेलै तो व्यापारी के बहुत ओहि चीज़ के तकलीफ है। आक्रोश है जनकपुर में, तेहनो वातावरण है। अब रहि गेलै हमरा कैला चुनते, हम 2-4 गो 11 बुंदे रखले छी घोषणा पत्र, जाहिमे अहाँके हम 2-4 गो बात रखेला चाहब। जेना एहि जनकपुर के विकास के लागि, खास कऽ के व्यावसायिक विकास उनका लागि, जेना पर्यटन सब, पर्यटक सब नेपाल के होय चाहे भारत के होय, ई सब जे बॉर्डर में है जे क्रॉसिंग करैया, तो क्रॉसिंगो समय में इंटरनल बहुत समस्या है, वो वातावरण सब हम बनायब। अय अतै तो 2 दिन से 3 दिन केना ठहरे, विभिन्न सेक्टर सब है, जानकी मंदिर है, गंगा आरती है, गंगा आरती के कारण कतौ ने कतौ एक दिन ठहरे है, लेकिन भोरे टूरिस्ट चल जाए। धनुषा धाम है, मतलब लगायत व्यापारी सबके सलाह सुझाव के हिसाब से एक तो हम टूरिस्ट सेक्टर में ही काम करके अइया के छोट छिन व्यवसायी सब केना फर्स्ट आयत ओहि तरफ काम करब। पहलो चरण में जे अभी शटर सब खाली होय के अवस्था आ गेल है, व्यापारी सब बहुत पीड़ित है, तो ओहि तरफ पहले पहलो एजेंडा हमर रहत। दोसर अइया के कल कारखाना उद्योग, अइया उद्योग केना फर्स्ट अतै, व्यापार संघ के की भूमिका रहे चाही, उनकर सबके की सलाह सुझाव है, कैला उद्योग के साथी सबके बहुत की होइ है, छोट छोट समस्या आयल तो सब अपनो सलटा लेलक। तो हम सकबर चाहबै कि उद्योग वाणिज्य संघ में वो हेल्प डेस्क के निर्माण करी, जे व्यापारी ओतऽ आबि कऽ अपन ओतऽ समस्या आके भऽ सकै कखन तो हमर फोन नहीं उठले, हमर अपन निजियो काम है, निजियो काम में लागल छी, कखन तो नहियो भेट सकै छी, बाहरो छी, तो ओहिके लागि एगो व्यापार संघ के टीमे से सलाह कऽ के एगो हेल्प डेस्क टीम रखे पड़लै, 2-4 गो नंबर रखे पड़लै कि जनकपुर भर के कोनो व्यापारी के कोनो समस्या है तो अहाँ सबके मीडिया के माध्यम से उनका ल बात रखू, चाहे अध्यक्ष ल रखू, चाहे वरिष्ठ उपाध्यक्ष, मतलब किनको ल रखू, उनका ल रिपोर्ट होते, उनकर काम सर्विस तुरंत होते। केहनो सेक्टर में होय, उद्योग सेक्टर में होय, कल कारखाना में होय, कोनो व्यापारी के होय, तो उनका सबके लागि एगो हेल्प डेस्क के भी निर्माण करबै। रहि गेलै व्यवसायी के ई बॉर्डर नाका के जे समस्या है, वो बॉर्डर नाका के समस्या में, ई बिल बीजक के समस्या में, ई तो हम तुरंत के तुरंत एकटा सामान में हम समस्या नहीं होय देबै। प्रशासने से हमरा केना कोऑर्डिनेशन करे पड़तै, एक स्थानीय प्रशासन सबसे, जै विषय में अगर गलते है ओहि विषय में हम नहीं बोले ला चाहब। अगर गलते आ गेलै तऽ केना आ गेलै, अगर गलते माल सामान है तो अलै केना आ गेलै केना, से अपने कहल जाओ। बॉर्डर पर तो पुलिस है, पुलिस है, भंसार है, सशस्त्र है, आ केना गेलै? अहाँ 10 गजा पर केला नहीं पकड़ली, नेपाल सरकार अहाँके हथियार देले, ड्रेसधारी प्रहरी सब जगह जगह छी, ओ अलै केना? सबसे बड़का क्वेश्चन मार्क ओतऽ है। दोसर जेकर बिल बीजक है, अभी जनकपुरमे कहाँ, काठमांडूमे व्यापार करी तऽ कहाँ बिल बीजक सब ओना चेक करी? मधेशे में किया? कहाँ सामान सब ओसार पोसार होई? मतलब ओसार पोसार केहन? अहाँके डीलर लसे सामान लू, फोन कर दिए, हमारे पास ये पठा दीजिए, इतना पीछे पठा दीजिए, इतना पीछे पे, मतलब 10 गो आइटम कहलक, तऽ वही से अहाँके गाड़ी से गेल खुदरा व्यापारी के पास। कहाँ ओहन समस्या होई? एहि जनकपुरमे अहाँ अभी तुरंत फोन करियौ कि हमरा 50 पीस साड़ी पठा दीजिए, ये वाला 50 पीस गंजी गंजी पठा दीजिए। भानु चौक से अली तऽ शिव चौक पर पकड़ भानु चौक से शिव चौक पर कोनो सामान, हम एग्जाम्पल मात्र साड़ी कहि देलियै, तऽ अहाँके प्रहरीके बेसी जनिते नहि रहत, सशस्त्र प्रहरी बुझते नहि रहत अपने, ओ घुमुआ ड्रेसमे रहत, जबकि घुमुआ रहैके ओकरा अधिकार नहि है। आब देखियौ, ओहि ओ की कहत, ई बिल ओ एहिमे तऽ हमरा शंका लगैए, ई एहिमे कपड़ा न हो, कपड़ा ऊपर से देखाइयो, भीतरमे एहिमे चानी हो, से चेक कऽ लेबो आ छोड़ि देबो, से कहिके ओ लऽ गेल कैंपमे, ओकरा चेक करा लेलक, बिल बीजक देख लेलक, मिल गेल। ओकरा की कहलक, तू भनसारमे चलि जो, भनसारमे पठा दै छियौ, छोड़ि देतौ भनसार। भनसार आइ तक नहि छोड़लकै। भनसारमे जभिए सामान पठा देलकै तऽ ओ नीलामी प्रक्रियामे छुटतै। आ ओ अहाँके व्यापार संघ से लऽ के राजनीतिक व्यक्ति, सामाजिक व्यक्ति, वार्ड अध्यक्ष गुहारित गुहारित ओ व्यापारी थाकि जाइ। तऽ अभी हम मुख्य समस्या जनकपुरमे ई देखलियै कि हमर अगर बिल बीजक है तऽ तू रोकि नहि सकै छै। हमर का नाम से है, बिल अगर हमरा पास है तऽ तू रोकि नहि सकै छै। आ बहुत जगह देखबै तऽ जकरा पास बिल बीजक है ओकर सामान अहाँके प्रशासनके, ई तऽ जनकपुर राजधानी है ने, अइए ई बॉर्डर तऽ नहि ने है, 10 गज्जा तऽ ई नहि ने है, अइ अहाँके सामान चेक जाँच करैके बहुते राइटे ने है, यहाँ चेक जाँच नहि करि सकै छी। ओकर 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 कारण ई छै जे जे होइ छै ओ नेतृत्वके कमजोरीके कारण। नेतृत्वके कमजोरीके कारण। अगर ओहि जगह पर हम छी तो हमर कमजोरी है, अहाँ छी तऽ अहाँके कमजोरी है। आ हम मानू अभी हमरा एगो कोनो सामान चाही, हमरा एगो फ्रिज किनेके है, हम अगर दोकान में फोन कर दिलिए कि दादू एगो ई कंपनी के एते मॉडल नंबर, अभी तो लोग गूगल के जमाना है, गूगल में देख ले, इतना मॉडल नंबर के आप पठा दीजिए, तो उ की करी, बिल काटि देलक आ बिल काटि के हमरा घरे पठेलक। जब तक उ शिव चौक से अतै ओकरा महावीर चौक पर पकड़ि के जिला में लऽ जाइ आ ओकरा कहत अहाँके भनसार बुझा देलक, ओकर बिल के वैल्यूए नहि देलक। तऽ पहिलो प्राथमिकता अभी जनकपुर में सबसे बड़का समस्या ई है जे आयो दिन माल पकड़ि ले है। अभियो देखू भनसार में तऽ ओहने समस्या सब, भनसार के कर्मचारी सबके कहली तऽ भनसार कर्मचारी सब की करू बेचारा निहत्ता है, उ सीधे कहे मलाई के भन्नुहुन्छ, पत्र की लिख है, बोर्डरबाट ओसार पोसार गरेको कतेक तऽ अहाँके बिल बीजक साइड कऽ दे। हालेमे अहाँके महेंद्र नगरमे कपड़ा पकड़ले छलै, हालमे ट्रक, ओहिमे प्याज, प्याजमे कही कपड़ा है, प्याजके भीतरमे ट्रकमे कपड़ा है, तो कहलकै कपड़ा नहि है तऽ म चेक गर्छु यहाँ, तऽ ओकरा कैंपमे लऽ गेलै, कैंपमे ओकरा चेक कलकै, चेक कलकै तऽ कोनो कपड़ा नहि निकललै। जे भनसार है ऑनलाइन सब ओ एकदम अप टू डेट, जहाँ तक 2 बोरा कम रहे, तो कहलकै सर हमरा छोड़ि दिअ। अखन जेना व्यापारी सबके बीचमे जाइ छी तऽ रिस्पॉन्स केहन भेटैए? किएक तऽ हमरा व्यक्तिगत कहब 2 गो 3 गो उम्मीदवार छै, 3 गो में अपना कतऽ बुझाइत रहै? हमरा एना है कि हम व्यक्तिगत व्यापारीके बीचमे जाइ छी तऽ हमरा रिस्पॉन्स बहुत बढ़िआँ भेटैए। अइयके देखियौ कि अइयके उद्योगी व्यवसायी सब एकदम जिम्मेवार लोक है, उ सब बुझि रहल है वातावरण से कहिके मत मांगे जाइ छी तऽ हमरा सीधे कहैए, हम तऽ मत ओहू बेर देले रहियो आ अहू बेर देबो, भीतर सुरक्षा तू करिया, डायरेक्टे कहैए। अब अहाँके की कहू, अगर हम झूठ बोलित होब तऽ अहाँके मीडियाके माध्यमसँ कहै छी, अहाँ सर्वे कऽ के अहाँ लाइव कऽ दियौ ने कि सुरेंद्र भंडारी जे जे बात बोलली झूठी गलत, अहाँ सर्वे करू, हम मत तोरा देबो, तू भीतरके सुरक्षा तू करा, से कहिके ओहो बेर तऽ तोरा मत देली रहियो, से कहिके तेना कही। आ गुनासो तऽ अहाँके 2-4 गो हम कहिए देली। मुख्य गुनासे तऽ अहाँके इहे जकर बिल बीजक है, सिंदलीमे पकड़ि ले है, अहाँके कथी कही महेंद्र नगरमे ए पी एफ पकड़ि लेलक, फेर एहिके बाद कहियो ढलकेमे पकड़ि लेलक। आइसँ ठीक 1 महीना पहिले मनोज रुंगटा जी है, ओकर जठीमे अहाँके भनसार कटि के अलै, ओकर अहाँके रामपुरमे जाके सशस्त्रे पकड़ि लेलकै। आब ओ पकड़ि के ओ जबरदस्ती माल पथले आयल रहे, ओहि विवादित वातावरण बनलै, विवादित वातावरण बनलाके बाद ओकर माल रुकलै, तैयो कहै हम सशस्त्र कैंपमे लऽ जेबौ, तऽ हमसब कहली जब बिल बीजक हो तू ये सामान चेक कर, अगर गलत होतै तऽ तू ओहि व्यापारीके जे कानून बमोजी भनसारमे होतै ओकरा कार्रवाई कर, सही होतै तऽ तोरा पर कार्रवाई होय पड़लै। तोहर ड्यूटी कतहु भी प्रहरीके जिम्मा रहै तऽ एगो सेक्टर रहै, जेना जानकी चौकी तऽ ओकर नाका होतै, इंटरनलमे नाका है, अहाँके एरिया ई है, 0 माइल के ई है, मुजेलिया के ई है, लेकिन वही की कैले रहे अहाँके सशस्त्र, ओकरो एगो नाका है, उ जाके रामपुर में सिविल में पकड़ लेलकै।